बाजार जाइ छियै ने आ फर्स्ट जनवरी छै की हमरा लए की नेने अयबै से ये कथी मौस ले ला रस्सी रस भाई ना मोटकी जे सुनतो ना वो और विभिन्न प्रकार के ऑर्डर करते 1 किलो मांस जे छै ना दुआरि पर छै के तऽ भोटी आंटी वाला हेतै से नहीं आब लग नहि भाई भोटी आंटी में ताकत होइ छै नहि खस्सी मौस नेने आब 2 किलो ये कथी करै छियै नहीं आउ ने ये नहीं किछो हाँ कहू ना सुन एगो सेल्फी हाँ सेल्फी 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 हाथ कथी सटेन अलग से फोटो लिया ना ये मगिया पहिने हमर घर वाला की तोहर हैं तऽ घर में बखरा में नखरा करै ले तू सौ तीन कहीं के हे बकरा में नखरा कर लेली तू हाँ बगल से केना केना बाजू हटो ना हमरा से लगल रहै छै 103 कहाँ के अहाँ सुनू ना बैठू ना ये जनकपुर वाली हाँ ये 2023 साल नया जनवरी मनावल जा रहल छै एकरा से पूछलिए तऽ विभिन्न प्रकार के चीज कहलकै हाँ आ कहलिए हम जनकपुर वाली से जाबो नहीं पूछबो ताबा जे छै से ओके नहीं तो अहाँ लग की सब खसुआ रहे तक अखनी की कहलिए हैं सुनो ना बैठ ना बाते ने बुझी ये बैठ कथी कहलिए मोगिया कथी कथी अहाँके कहऽ लगल है बला हम कहै छियौ हाँ मांस खसी के कते किलो ओकरा ले भोटी आटी ने नेबे तोरा ले जांग ने ये नेबो की कहै चाहिए तोरा ले भोटी आटी ने नेबे तोरा ले खसी के टांग ने नेबो नहीं हाय हाँ हाँ स्वादिष्ट सुनो ना हाँ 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 टेबुल तर में धने थोड़ी ढोआ से ले लिए हाँ ढोआ हाँ ऊपर से या हाँ हाँ ले लिए आ उ अथी छलैया के बिलैया लगिन जे छलै धोइल एकटा मा अथी के बोरा धान के बोरा से अहाँ बेचलियै बाय गॉड हे जेने वाली झूठ ने बजबो जे बजतो झूठ से झूठे बजैत रहतो बुझली हाँ आ ताहि दुआरे जे छै से नया साल मे साल मे जे छै से हाँ से कहियो झूठ नहि बोलियो आ तनिक सब दिन झूठे बजै छै बुझली जनकपुर वाली की हाँ हाँ आ एहिबेर तऽ जे छै से धान हम बेच लेलियो दूटा कनिया छै तऽ अहाँ बुझिते छी बात किछो किछो तऽ कीनऽ पड़तै ने हाँ कोनो बात नहीं ये धान सब बेचलियै ढोआ लेलियै कते तऽ ओकर बात सुनबै जान अहाँ चटसिना मासु लेब हे मासु एहिठिना देख कऽ लेब तेल तेल धए दैत रहै छै 2 किलो मासु लए लेब धनिया लए लेब टमाटर लए लेब आ तकर बाद एकटा स्प्राइट लेने आयब की हे ल ये ल, ल। सुनू ना हाँ हाँ हमरा लागी ना 4 किलो खसी के मांस ले बेसी नहीं ले हम बेसी ये नहीं खाइ छी ओ 4 किलो कहियो ओकरा तऽ हमरा लए 8 किलो लेने आयब अरे 8 किलो फेर ई तऽ पेट झड़ा लगतो फेर टॉयलेट जा पर नहि छाड़तै हम बरू 80 लाख खा लेबै अच्छा ले ठीक छै सुनू ना हाँ हाँ। हमरा ला बेसी नहीं लेब हम बेसी नहीं खाइ छी राक्षसनिया जी खाने ना छी हम 8 किलो कै किलो? खबै 4 किलो खसी के आ, 4 किलो खसी हाँ, लेली? हाँ हाँ आ सुनू ना हाँ। 4 किलो खसी 4 किलो मुर्गा बेसी नहीं चाही 4 किलो मुर्गा 4 लेने किलो आयब रोस्ट बनेबै रोस्ट रोस्ट हाँ सुनू ना हाँ आ कुछ ना आर जूस में ले लेब एगो एगो एनर्जी ड्रिंक ले लेब कोनो हाँ एनर्जी ड्रिंक हमरा लए रेड बुल ले लेब रेड बुल हाँ एगो अगर बिया। रेड बुल पीबी पाड़ा राजी भी गे ना एनर्जी भजो, में तऽ तन दिन बेरा सुनू रहबै ना जाड़मे हमरा ला ना रेड बुल नहीं लेब तो हमरा ला अहाँ ना अथी ला लेब कथी कहे एप्पल साइडर हाँ एप्पल साइडर ले लेबै तऽ बुझली ना हाँ एप्पल साइडर ले लेबै तऽ तोरा कहियो पेट खराब नहीं हेतौ बिल्कुल ना अच्छा सुनू उ लेब तऽ हमरा लए बादाम के जूस ने एना कर ने नया साल तनिक तोरा आरके फरमाइते रह आ जाहि दिना नया साल हेतै तै दिना ई फरमाइते फरमाइते खा कऽ सुतरी देखू ये हम कुछो मांगे छी हम खाली 4 किलो खसी के मांस 4 किलो मुर्गा के मांस आ ये खाली हम ए फेर ए ए खसिए टा के मांस कहलिए फेर मुर्गा मांस कतऽ बढ़ि गेलो पैसो फेर स्टॉक में रहना चाही ना हाँ आ हे उ 4 किलो कहिए ना कुकरा के मांस मुर्गा के हमरा लए 4.5 किलो मात्रे ने आयब अच्छा लिए हेतै आ माइयो के किछो फरमाइश छै हाँ माँ वही दूरा पकिन उ ओ बुढ़िया छै ओकरा लए बथुआ साग ने एबै हाँ हाँ बुढ़िया कसंती के कंठी जे बनले बुढ़िया के जते दुख दे हाँ बाप रे बाप जेना लगै छै दुनू टा तीनू टा मंजन भए गेलै मेगे असलटी देखी एकरा आर के जे हम किछो ने कहली सुनली निया ना कह ना ए कनिया सब कहै छै से तोरा कोई मांस के ऑर्डर केलकै या कोई रेड बॉल आ कोई जे छै से डगहर पर है बॉल कोई जे छै से एलर्जी ड्रिंक तऽ तोरा लए की नेने आबी नया साल में 2023 हैप्पी हैप्पी नया साल खसियो पड़ गया एना एना कए कऽ गिर गयो ना पड़ गया तू गिर पड़ गया कौन हमरा ना बुढ़िया ला एगो ये- कमंडल लाबि रुक देबै ना। हमरो कमंडल ला हाँ ई नया साल छै हाँ 1 किलो उजरा। 1 किलो उजरा मतलब दही? दही तऽ माने लए लिहे, ओ बड़का डिब्बा जे रहै छै 1 किलो वाला, से उजरा की कहली से बुझली, 1 किलो। हाँ, 1 किलो चून, चून 1 किलो। चूना, चूना। तो हे भगवान! उजरा चूने नहीं जे दही नहीं और कथी? तू नहि बुझै छी, उजरा एते एते रहै छै, कथी बिसरि गेलियै। अंडा, अंडा। उजर हाँ। रहै छै। उजरा अंडा, अंडा, हाँ। वैष्णो छै, हम मन पड़ि गेलै। उजरा। उजरा रसभरी। ए रसभरी, हम तो कह गेलियै उजरा बोगला 1 किलो कह गेलियै। नहि, उजरा 1 किलो। 1 किलो। हाँ। और कुछो नहीं ना? करिया वाला जे रहै छै एते एते, ओ लए लिअ 1 किलो। काला बुढ़िया पेट जामुन। झोरी पकड़ तो एक टुनकी वाली। ए, हमर चप्पल कहाँ गेला? देखी ला, बेर भए गेलै, जूत राख के सही भेज कर। ए, 1 किलो ओ लिअ। चप्पल एक है किलो बताइए, ला लिया ये। आने फिर सुन ना, नया साल। 1 किलो दही लिअ। देखी तऽ हमरा पर ध्यान दै छै। हाँ, 1 किलो दही। आ माने आधा किलो जिलेबी नेने आबिय, कुरकुरहा लिअ, हेते हेते। कुरकुरा। हेते। गरमे गरम। ना ना आबे। जिलेबी हमरा लग नहीं आबी है। एहिठिना कहना छै, छजे तऽ ठाँ भए कऽ पादी, नहि तऽ पाइतो जा या पड़ैतो जा। रामलाल दाइ तते पीते, तते पीते, तकर हमरा अपनो होश नहि रहतै। आ मौगी सबके किलो के किलो मांस खेले से पता चलते गे कोढ़ियठ 20 साल। भैया निके से जाबी है ना नैया। लाभ दे तू तोरा ला। का हमरा ले ला के देता। जाइ छी कनि भूमिमा दूरा दिस, ताबे मर्दबा लेके अतै सब सामान। चित्रकूट के घाट पर गंगा प्रसाद सीताराम को खस्सी के मौसर किलो, दशर कन्या खस्सी के मौसर किलो, 8 किलो। रामलाल वही में किलो किलो में बिका थे। नया साल मुबारक हो। कबूतरी बोले कबूतर से, कबूतर से मुझे देखना छत के ऊपर से आ यहाँ पंछी दीवाना उड़ी गले पोटक में। नया साल, गंगा प्रसाद सीताराम को। अरे, ककरा कहै छी सीताराम? भगनी सुगा करे सुना। अरे, 1 जनवरी तऽ एक दिन छै, ई तोहर जे छै पैरवा के सीताराम कहाबै छी। जो अपन काम कर। जनवरी मनबै छै तऽ राम। रामलाल कन्या का तोरा सरप्राइज गिफ्ट देबे, गिफ्ट बुझली भौजी? रामलाल सरप्राइज दे रहा। ए नसल मोरो जनकपुर वाली, ए जनकपुर वाली। कनि हँसि कऽ कहू, कनि हटि कऽ कहू रे बुढ़वाली। कथी है ये? नया साल मुबारक हो। दारू पी के आयल छियै ये? दारू? बाप रे बाप! बज्जर खसो तोरा। गे गे मगिया, एने निकल बाहर, जाई कथी मगिया। खाइल हौ? फाँटि ले गे, फाँटि ले। घरवाली। हाँ। दौड़ दौड़ के निकले आइए। हाँ। माउस सब पड़े छला वाला कहाँ है ये? माउस कथी छै? यहाँ से माउस। काई माउस? अई कथी छै? मारिया, ई की उठा के आनलियै ये? माउस गिफ्ट। नहीं लखाल है, कहै छी माउस तऽ कहिया हो माउस ये को ना। परवा। ई बतला किया छ? 2 रुपये के आइले दारू। ए, हमरा टस नहि कऽ ना। ये दारू पिलिया ये? वाह। गमे सब कते गनाइ छै गे बाबू सब। या मांस कहाँ छै ये? माउस की छै, की छै? एगो परवा खो, ठुस मुंह में ये तू। बाबू, एकटा पेरवा उठा के आनलियै या? गुरले, एकरा जे सौंसे सौंसे तर दियो, ओहिमे का मसाला भरि दियो। खता के सब, हाँ? तू ही खाइए, तू ही खाइए, हम पेरवा नहीं खाइ। छोटकी, एकरा सुन गई छै। गो कते गनाइ छै। ना, गई सुन। चप्पल खसाव ने छ। ई माउस तोरा नहि पसन्द छ? कौन कौन कहले खसी मासु उठा के आन। अबे छोटकी रे मार लगाओगे कोना मार से बड़ा खसवा अबे मैं अबे टेटुआ दबा टेटुआ दबा तोरा ना तोरा ना अबे मैं अबे हाथ वाला ना गर्द अबे गर्दन में मार दै मुंह से जाके जेतै जाके खसी मासु लगा दे तोरा मासु खसवा खसी मासु कहाँ छ हम हां अबे मैं आगे मैं आगे तोरे मासु बना स्प्राइट कहाँ छ स्प्राइट भैया ये स्प्राइट उ स्प्राइट छ उ नेंगड़ा पेरवा उठा के आन लगे तो घर का उठा के आन लगे गो बाबू किन कान लिए यार हाँ सब पैसा ही में लेके ले नहीं तुम लोग जनवरी मनेतै काल्हि परसू हम की करब गो बाप कहलियै स्प्राइट लगाबै ल मौस लगाबै ल खतै है अगे मैं आगे मैं दारू पी के अगे आएले। मैं आगे या बुढ़िया कते आउ नहीं ये अगो देखियो बेटा के करतू एगो कथी दुनू टा मिल गेल एक तऽ हवा लगा गेल के कथी लगाइल ग कखनी से मारलक मांस रे? लगा लगा मांस आ चटनी उठा देबै हम अगे ये लागली ई सब कहना रे मरला हम आने ले हम कल नया साल में जीता हम जान लिए गे चल ए देखिए नहीं मारह ना ओ की कर दिया हसिया छै ने दे हसिया दे ना पी के आइए तऽ दे दे हसिया गौ गान टूटै छै गौ टूटै छै तते पी मारे कहने रहू सब मांस लिह कटलहा खसी के हम कहलियै रस भरी रसगुल्ला की कहा छौ की लए के एली उ की रस भरियो एकरे नाम जे रसगुल्लो एकरे नाम मौसो एकरे नाम की छै आब अपना माथी में की देखा का से तोरा हैं टुनकी वाला नया पूरी साल पचरा। हैप्पी मुबारक हो ओ की जनमले हमरा गौ ककरी सब घुसै छौ दूटा मौगी होत छौ ने घुसवा एकरा ई पी के आइए कहाँ छै मौस कहाँ छै मौस कहाँ छै मार दे रे हे कहाँ छौ सामान सब रे बकले सामान जे जहाँ जाओ की सोचना ये की भए गेलै की भए गेलै कते पैसा लागल रही रे पैसा लागल लियो सबटा पार्टी चलले नया साल के वो नहीं चला देलही छोड़ ना जाए कते गाली गो ले पकड़ कसिया मैं गामा सुतल ले जाओगे छी देखै छी छै माटी में पी के एकदम 10 किलो मांस तोरे चलता सोना भेलै तोरा चलते भेलु तोरा चलता तोरे दुनू के चलते ओकरे चलता हेलो जाइत ना हम 4 किलो ऑर्डर कर 10 किलो नया साल हैप्पी मुबारक हो बज्जर खसा नया साल हमरा नहीं रे मनाबै छ ना पूरे बज्जर खसो तोरा 10 किलो के ऑर्डर दे 10 किलो का इतना हम कहबै 1 किलो तऽ ओ कहतै 4 किलो चली बौआ लेतरा ए कहना रियो की गेलो कते टका बकरियो देबै गान टूटे ए मोबाइल पर करते अरे ना चोट लगले ही आए में अगर डोल के किली छूट गेलौगे खाना छूटि गेल टूटे भाई पीना छोड़बी कि नहीं छोड़बी हां की हमरा कपार में छै कते अगे आचरा लग होंक ना गर्मी लगे जोगे हौक दही अच्छा लगा हो जोरे दिन लगुआ रे दिन लगुआ जकरा दुईटा बोह रहते इनके कल को मौस तक कनी ले ले की चल छोड़ कि हमर रसगुल्ला नहीं वाला रसगुल्ला फिर बा उठा के लगे में मुल्का मौस से गे मुल्का मौस नंगड़ा करवा उठा आनल नंगड़ा करवा लावली उठा के वैसे की है त के सब पार्टी में रहो के रहो तोरा यार हां जो मन मन जो मैं दिसा जो हे देखी एना ई करते हे देखी गो हाँ आबी नया साल मुबारक हो हाँ मुबारक हो छुछे मुबारक हो हम कहै छै गन टूटै छै कते चढ़ेलही कते पिए बखत में पैसा रहे आ मासु आने बखत में नहीं रहे पैसा नहि छोड़तै ई दाम ई हमरा घरके लिली बिली कए देतै छोड़ि दे की मारै छै ओकरा छोड़ि दे चोट लगतै कोनो गतर हँ आब लेबही बोला मैं दिसा जाओ पोल्ट्री मैं दिसा ये ले चलो उठा गई आ पर में तो की करब कपार में सटि गेल ले चलो उठा घर 2000 टका के पानि बना देलकै ये मैं नहीं उठे सही आ छोड़ दे सुता दे अपने नशा टूटते अपने उठते छोड़ दे हम उठवा सकब हमरा हमरा कुछो सब दिन एकरा ताल माली कम करै से छै कम एकटा स्प्राइटो ना दिए तो उठा के ना जतियो ओहिना अच्छा हम अपने से जाय तू तऽ सब चीज हम मिला के लए लेतियै मौगी के जनकपुर वाली के नाना जेतियै कहै कोन मौस लेबऽ लए ले आ ई 2000 टका के बर्बाद कए के ढेंग जकाँ गरैल गेली पी कऽ रे दिन लगुआ रे अरे चल ठीक चल चल उठ चल उठ चल तऽ बिछन पर सुतिया उठ न गौ मिया गौ उठ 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 की जनमली चल चल गौ हमरो टांग हाथ तोड़ देतै ई गौ यही ने जन्म जो जे के सोच कर साल मुबारक हो। हे देखी हे गिरतै गो गो कते पी लेली। हे देखी सुत सुत सुत। मेरे जनकपुर वाले कोना रे? जनकपुर वाला आ जनकपुर वाली अच्छा धुसतौ तोरा। ओने खिया देलकै लोक 2000 टाकाके पानि कए देलकै ई बाजार खसुआ हमरा। आ से अपनेसँ हम जैतू सएह नीक छलै। एकटा नंगरा पेटवा लए कऽ एलै, कही तोरा नशा टूटल है तऽ तोरा बापसँ भेंट करबो, नाना गाम हम पेड़ा देखेबो।